अमवा के डढ़िया अमवा लगल छै धनिए अमवा के डढ़िया काम कर जाइ छी धनिए बन कले बरवा काम कर जाइ छी धनिए बन कले बरवा। देखलियै रे, दुनू प्राणी मिल कऽ काम काज केलियै तब ने यही नयका साइकिलके आँखि देख रहलियै हन। जब तक जे है दुनू प्राणी मिल कऽ नहि कमेबै खटेबै तऽ तरक्की नहि भऽ सकै है। अच्छा, गांव घर में किया गरीबी है? एक आदमी कमेलक आ 10 आदमी मिल कऽ खेलक। अच्छा, ताहि दुआरे तरक्की नहि करै है। आ ई अपना दुनू प्राणी मिल कऽ कमाइ छी खटाइ छी तब ने नयका साइकिल खरीद लियै। आ छप्पर के घर छलै तऽ ओकरा हटा कऽ एल्बेस्टर डालि देलियै। आँय, चलू घर भेलै से तऽ ठीक केली, लेकिन साइकिल कीन कऽ कोन सा बड़का तीर मारि लेली? दुनू कोई कमाइ छै तैयो साइकिल लेली ग। जा आइए, साइकिल खरीद की भऽ गेलै? कथी की? हमर जे क्षमता है वएह हिसाब से ने काज करबै। अच्छा, काम करै छै मजदूर के आ चाहबै जे मोटरसाइकिल भऽ जाय से भऽ जेतै? अकेले करते ना तब साइकिल लेती तऽ छै, लेकिन काम हमहूँ करै छी तऽ हम कहली जब दुनू कोई काम करै छी तऽ एके बेर जहिया लेबै तहिया मोटरसाइकिल लेबै, लेकिन अहाँ तऽ साइकिल उठा के लाबि लेलियै। ए बताय भऽ गेलहुँ हन। आइ काल्हि देखै छियै कते अहाँके पेट्रोल महगा छै। आँय, लोक सब जे गाड़ी बेच बेच के आ साइकिल खरीद रहलै हन आ यहाँ कहै छी गाड़ी लू गाड़ी लू। आँय, ई कोन बात भेलै? हमरा ऐसा नहीं मतलब है कि दुनू कोई कमाई छै तऽ गाड़िए लीतिए ना। लोग एक कोई कमा के गाड़ी ले, सबके घर में गाड़ी अगल बगल में। हमरो शौक है ना कि हम गाड़ी पे चढ़तिए। अरे बड़ा जे यहाँ जे मोटरसाइकिल मोटरसाइकिल करै छी तऽ किया ने कहै छी बाप दादा खरीद देतै? आँय, बाप दादा, फिर बाप दादा के बीच में लऽ लिया अहाँ। किया ने लेब? कथी? किया किया लेब? अपना से किनले हो एक साइकिल उठा के लाबि लेली। अहाँ छोड़ू, रोकू पहिले साइकिल, रोकू साइकिल, रोकू। ए कथी साइकिल रोकू? रोकू साइकिल। की कहै छी? हमरा बाप दादा के अहाँ जे उकटै छियै, अहाँ ठीक छी अपने? औकात है अहाँके से मोटरसाइकिल दी तऽ अहाँके चढ़ै के लागिए? करै छी मजदूर के काम आ कहै छी मोटरसाइकिल दीतिए ना। ये तऽ हम लेबर छी तऽ लेबरे वाला ख्वाब देखै छियै, हमरा मोटरसाइकिल चढ़ै के ख्वाब नहीं है। आँय, तोरा ने शौक भऽ रहल हन जे हम हवा जहाज चढ़ब? हाँ हाँ, हमरा शौक हवा जहाज के नहीं, बस मोटरसाइकिल के उला के दू पहले। ये डीजल पेट्रोल कते महंगा जे अहाँके पता है? आँय रे, बड़ा से बड़ा घर के लोग सब जे है अभी पेट्रोल डीजल जे है खरीद नहीं पबै है, मोटरसाइकिल बेच बेच के लोग साइकिल खरीद रहलै हन। आँय, आ यहाँ ख्वाब देखै छी कि हम एरोप्लेन पर चढ़ब। हाँ, साइकिल साइकिल जे केने छी ना, जो साइकिल पर चढ़ रहल छी वो हमरे पैसा के साइकिल है। धन के हम कमा के देली तऽ अहाँ साइकिल ले ली ओहो। अहाँ कमेलियै, हम बैठ के अहाँके मुँह तकलियै नहि। तऽ कथी है? नहीं काम करती तऽ ओ साइकिल नहि होइत लेल अहाँके। चुपचाप, ज्यादा लब लब नहि बाजू। हम लब लब बाजै छियै? घर में गार्जियन छियै हम, कोन हिसाब से चलबै ओ हमर दायित्व बने है। अहाँके बने है? हाँ। अच्छा चलू, अहीं कमाओ आ अहीं मोटरसाइकिल जब तक नहीं लेबै तब तक हम काम करे नहीं जाब। जा रहल छियै, कहि दै छियै, जब तक मोटरसाइकिल नहीं एतै ना हमरा पीछे नहीं आबऽ के कोशिश हाँ करब। जाउ ना। रहू अकेले, आब अकेले कमाओ। नहीं रह हम अहाँ जरे। जा हगै जो है जो मोटरसाइकिल पर से कली है बियाह। ओ ढोलवा जो ना के भैया, हो कथिला तावा के पेन के तरह गरम छ हो? गरम केना नहीं रह मनसुखा? आय, की भेला? गरम केना नहीं रहब? अरे हम तऽ बहु लऽ कऽ परेशान भेल छी। की कहै छै, एगो से आफत किया? रहै तब ने झेली। से किया हो? हम्म? से किया? अरे तू तऽ जनै छी कि हम लेबर क्लास के आदमी छी। हाँ, ओ तऽ हइए है। मजदूरी करै छै, दूगो पैसा होइ है। आँय, सही बात है। पहिले दुनू प्राणी जे है संगे संगे पैदले जाइ छली काज करै लए। कमेलहुँ हन खटेलहुँ हन तऽ एकटा देखियौ नयका साइकिल लेली हन। हाँ हो, बाप रे, साइकिल पर तऽ हम ध्यान नहि देलिया हो। तऽ धीरे धीरे ने लोक जे है अपन जे उन्नति करै है। हम्म? सही बात। एल्बेस्टर से घर पर चढ़ा लेली हन। चढ़ा लेल हन? हाँ। वाह, ई तऽ खुशी छप्पर के वाला बात हटा है। देलियै ना। हाँ, ठीक ने, बहुत अच्छी बात। आब हमर बहू की कहै है जे हमरा मोटरसाइकिल आनि दू, बुझियौ तऽ। मोटरसाइकिल? हाँ, जे मोटरसाइकिल पर चढ़ि कऽ जायब आ चढ़ि कऽ आयब शोभा देतै? लेबर क्लास के लोग जे मोटरसाइकिल पर चढ़तै आ ओनाहितो मोटा पेट्रोल आ डीजल कते महंगा है। बड्ड महंगा है हो। देखे छक हमर चचेरा भाई मोटरसाइकिल लऽ के पछता है कन। बेच ओकरा बेच पास के लोग पैसा नहि है साइकिल जे आब खरीद तेल रहलै हन। भरेतै। आ ताहि दुआरे मनसुखा जे बात कहि देलियै आ कहाँ ने कहाँ चलि गेलै, बुझलही? ओ ढोलवा भैया, देखा आजकल के युग बहुत खराब छै, बुझलह कि नहि? अरे नारी गाड़ी पे कखनो विश्वास नहीं करबाक चाही, हमेशा ओकरा टाँट के रखबाक चाही, नहीं तऽ हाथ से निकलि गेलो तऽ निकलि जेतऽ। कहूँ नहि गेल होतै, घरे गेल होतै, हम बुझै छियै ने। जल्दी से देखहक भैया, आ नहि तऽ एहि अवस्था में अगर चलि गेला कतौ तऽ रिश्ता नहीं होय वाला है। अच्छा ठीक है, ठीक, हम देखै छियै रुसल होतै। आब ओकरा मनाबै जल्दी में मना हमरा जे हक। है, 13 दिया तेल जरत, रुइसो जे रहै तऽ मनाए बड टाइम लगै। हाँ, जा जा। देखै जा छियै। जा, मना के जल्दी पढ़ा के रखियो। ठीक ठीक। जाइ छियै हम। तबाह भऽ गेली। चौरापट्टी वाली, ए चौरापट्टी वाली, जा घरोमे नहि देखै छियै, ई कहाँ गेलै मौगी? रास्ता पेरामे खोजैत लेकिन कतहु नहि मिललै हँ। ये कहाँ गेल ये चौरापट्टी वाली? गलियारियों में नहीं है ये तो। आखिर गेल कतऽ हेतै? आ कुछो नहि फुरा रहल हन। ये चौरापट्टी वाली, ये देखै छियै गाँव घरमे घुमि कऽ कतौ नहि कतौ दोसर अंगनामे होतै एखन। भौजी। हाँ, की भेल बौआ? केला गेट ढक भौजी, ढक? कहलहुँ कि जे हमर कनिया घाव आयल नहि करू। अहाँके कनिया? हाँ। नहि, एतऽ तऽ नहि आयल। की भेल से? अरे की कहै छी, दुनू प्राणी भोरे भोरे जाइ छलियै काज पर आ बीचे रास्तामे दुनू आदमीके टोना मेनी भऽ गेलै। दूटा बात हम कहि देलियै आ से रास्ते से हमर कनिया भागि गेलै। अब कहाँ गेलै कहाँ नहि गेलै से कोनो थाहे पता नहि की लागि रहल। भाग गेल रास्ते में से? हाँ। ले। हम कहलहुँ कि अहाँके पास आयल होतै तें नहीं दुआरे। नहीं, हमरा पास तो नहीं आयल है। हमरा बुझाइ पड़े आ बुझाइ है कनिया भाग गेल ककरो जने। एगो बात था है बौआ, उ फुलचंदा के अथी कनिया जे भागले से याद हब अहाँके? ओने कहै छलै ओने तऽ नैहरा तेहरा चलि गेल तऽ झगड़ा करि कऽ, लेकिन नहि गेल छलै नैहरा, कतहु नहि गेल छलै। उ तऽ दोसर छौड़ा जने भागि गेलै आ दिल्ली रहै छै अभी। हमरो बुझाइ है कि अहाँके कनिया बुझाइ भागि गेल। है, केहन बात करै छी? हमर कनिया नहि भागे वाली है। है, हम ठीके कहै छी, हमरा लगैत है उएह। एना करू बौआ, आब छोड़ि दू ओहि कनियाके आस, बुझलियै? अहाँ दोसर बियाह कऽ लिअ। ई अहाँ की बाजि रहल छी? अरे हम जे हम सब आदमी ओहन नहि छी भौजी, नहि बात बुझै छी। हम सब एक बेर जकर हाथ पकड़ि लेलहुँ ने तऽ जिंदगी भर अहाँ साथ निभाबैके काज करै छियै। हम दोसर शादी बियाह केना कऽ लेबै? सुनू ने, अहाँ ओकरा साथ देतियै तब मतलब देतियै तऽ बादमे तऽ ओ हेबे नहि हैत, तऽ केना के आब ओकरा साथ देबै? दै सकै छियै? नहि दै सकै छियै ने। तऽ इएह दुआरे अहाँके भलाइके लागि कहै छी, अहाँ दोसर बियाह कऽ लिअ, निमन रहत। नहि, नहि। हाँ बौआ, हमर गाँवमे है एगो लड़की, बुझलियै? कहबै तऽ हम ओकरे जने बात करा दै छी अहाँके। भौजी, कुछो भऽ जाय लेकिन हम जकरा मांग भरलियै जिंदगी भर ओकरे संगे रहबै। हम दोसर तेसर विवाह के फेरी में नहीं देखो रहब। बौआ, जेकरा अहाँ साथ देबै कहै छै, ओ तऽ अहाँके छोड़ि के भागि गेल दोसर जने। आ बाकी अहाँके मर्जी, करे के है तऽ कहब हम बात चलायब, आ नहि करबै तऽ से हम से आब की कहू अहाँके। नहीं भौजी, उ सब बात नहीं है। आब उ जहिया मन होत तहिया घूमि के अबो, लेकिन हम ओकरे बटिया जोहबै, लेकिन दोसर बियाह शादी नहीं करबै। नहीं, आब घूमि के आबै वाला नहीं है उ। आब चलि गेल तऽ चलि गेल बुझू, ओकर आशे छोड़ि दू अहाँ। नहीं ये हमर बहू ओहन नहीं है, उ घूमि के एतै, किया नहीं बुझै छियै? ठीके छै, तऽ आब अहीं के चलै छी हम भौजी। हेतै, जाउ। ठीक। कौन ना चमेली? ये जलकुमिया गई। हाँ भैया। गे हमर बहू के देखले हन? की बात छै भैया, आइ तऽ भोरे भोरे भौजी के खोजै छियै। की कहियौ जलकुमिया, अरे दुनू प्राणी जे छलै काम करे रहे लेबर में। हाँ, तऽ आ की से भेलै? रास्ता में दुनू प्राणी के खटपट भऽ गेलै आ दूटा बात कहि देलियै आ से मौगी रास्ते से भागि गेलै। भागि गेलै? आब कतऽ गेलै कहाँ गेलै जे कोनो थाहे पता नहि लागि रहलै। पूरा गाँव बौआ रहलियै, मिले नहि रहलै हन। ला, हमरा तऽ भैया लागे ओ भौजी भागि गेल। है। हाँ, छौड़ा इएह लेके। भक्खा मुँह से निकलै हौ का? फुलुआ के जे बहू छलै ओहो भागि गेलै बम्बई आ ओहिठमा बियाह कर लेलकै। हाँ। रे दोसरा बियाह करे दूर बाद दिराग में अहाँ से मतलब नहीं है। हम तऽ कथी कहै छियै भैया, अहाँ उ बियाह कर लियो। है, जहाँ यही तहाँ इएह बात लोग कहै है का आय? हाँ, ये हमर बौता सबके माथा के बोझ हो गे, बोझ हो। ठीके तऽ कहै छियौ भैया। जे कुछो भऽ जाय लेकिन एकरा जकरा मांग हम भरलियै हन वएह हमर बहू है। चाहे जहिया ओ घुमि कऽ अबै हमरा घर पर। नहीं आबै वाला छौ, चलि गेलो, भागि गेलो, बियाह कर लेले हतो। तू बताय छै का आँय पुछलियै तऽ तू सब जे है बात के अथी कऽ रहले हन, कहलकै कि तू से आपै ई कहाँ हमर जाना ना चलि गेलै से नहि जाय। घर केना हमरा सुन्ना सुन्ना लगैया का, कते हम बहु बिना बेचैन भेल छी। कोन दुर्मतिया लगलै जे दू चारि गो बात ओकरा हम कहि देलियै आ से जनाना हमर जे छोड़ि कऽ भागि गेल। आब कहाँ ने कहाँ चलि गेलै जे हमरा कोनो थाह नहि लागि रहल हन। आ गाँव मोहल्लामे जाइ छी लोक सबसँ पूछै लए तऽ कहै दोसर बियाह कऽ लिअ, दोसरा बियाह कऽ लिअ, बहूके कोनो गारंटी नहि है, कहाँ गेलो कहाँ नहि गेलो। विवाह शादी कोनो गुड्डा गुड़िया के खेल है रे? एक बेर एकरा मांग लोक भरि जाइ है, जिंदगी ओकरे संगे निभावे के चाही। विवाह करैया का की होत से नहीं छै। ढोरवा बौआ भैया केहन लागल मजाक? आइए तोरा कनिको विचार होइ हौ, शरम होइ हौ? बीच में आकर जे दाँत फाड़ने छै। आ हम तखनी से खोजने घुरै छी गाँव घर में छिचिया छिचिया के कि हमर बहू के देखलियन, हमर बहू के देखलियन, आ तू एतऽ ठहक्का मारि रहले हन, फेर हँसैया। तऽ हँसते नहि तऽ कथी करतै? कहाँ गेल छली गे, कहाँ गेल छली? यौ छोड़ि कऽ हमरा। ढोरवा बौआ सुनू ना, हमरा आ कनिया के बीच में एगो शर्त लगल छलै, पता है की शर्त लगलै? हाँ। कोन शर्त? शर्त ई छलै कि अहाँके कनिया हमरा आरके कहला कि हमर घरवाला बड मानदान करै छै, तऽ हमहूँ सब सोचलियै कैला ने एहि बात के आजमायल जाय नहि। ताहि दुआरे सँ हम आ जलकुमिया मिल कऽ अहाँके दोसर शादी करे के सोचलियै, लेकिन की करू, अहाँ तऽ करलियै ने दोसर शादी। अहाँ तऽ बहुते सातिर निकलि गेलियै ढोरबा बुआ। कनिया अहाँ बहुते खुशनसीब छियै, बुझलियै ने? कते नीक मर्द है, कते नीक सोच है, हैं अहाँके बड़ नीक लेकिन दुल्हा भेटल है। लेकिन आइ काल्हि के मर्द जे रहै छै ने, कनिया के 2 दिन नहि हो होइ छै मोरल आ दोसर शादी के लिए तैयार भऽ जाइ छै। एहन कबो नहि होबाक चाही। और मिथिलावासी में ने एक बेर जे मांग में सिनूर दऽ दै छै तऽ ओकरा जिंदगी भरि निभाबै के पड़ै छै। लेकिन आइ काल्हि के मर्दबा सब ने ओकरा कथी कहू, आब पूरा है बिगाड़ि देने। गुड्डा गुड्डी के खेल समझ लेले। हाँ, सही में गुड्डा गुड्डी के खेल समझ लेने है। ओ तऽ हमर परीक्षा लेबऽ लए अहाँ सब एहन चाल चललियै? ए सोन पपड़ी, 2 मिनट के लेल हमरा नजर से अहाँ दूर भऽ गेलियै आ हमरा तेहन बेचैनी छा गेल कि हम छटपटायल घुरै छली जे आखिर हमर सोन पपड़ी कतऽ गेल, कतऽ गेल। अच्छा ये हम तऽ चाहै छी कि हमरा से एकदम आहा, दर्शक बंधु देखै है, हम तऽ बिसैरे गेलियै। देखलियै दर्शक बंधु, भौजी हमर सही में कहलकै कि मिथिलांचल में एक बेर जकरा मांग में सिनूर भरा जाइ छै तऽ ओकरा जिंदगी भर साथ निभाबऽ पड़ै है। ताहि दुआरे अपनो सबके कहै छी कि जेकर एक बेर हाथ थमबै, एक बेर मांग भरबै, जिंदगी भर साथ निभाबै काज करू। ई नहि कि बीरास्ता में छोड़ि कऽ आ अहाँ कतहु चलि जाउ।